नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन अहाँके परिक्रमा सम्पन्न भेल। ओना गोट गाटमे हमरा पृष्ठभूमिमे देख सकै छी एक गोटे दू गोटे अहाँके परिक्रमा कैए रहल छथि। ई राति 12 बजे, ई कही जे बृहस्पति राति 12 बजेसँ ई परिक्रमा शुरू भेल छै, अन्तर्गृह परिक्रमा, आ एखन हमरा घड़ीमे 12 बाजि रहल अछि। एखनो अहाँके गोट गोटमे लोकसभ अहाँके बड़े एक आदमी, दू आदमी, चारि आदमी, पाँच आदमी ई परिक्रमा कऽ रहल अछि। 9.5 किलोमीटरके ई परिक्रमा पथ छै, अन्तर्गृह परिक्रमा, ताहिमे लोकसभ परिक्रमा करै छथि। जिनका जाहिठाम जायके होइ छै, जाहिठाम प्रवेश करै छथि परिक्रमा पथमे, ताहिठाम हम एखन विद्यापति चौक जे देखै छियै, ई सब सब परिक्रमा कैए रहल छथिन। आ ई क्रम जे छै एखन तऽ अहाँके एहिसँ हम अहाँके देखा रहल छी भीड़ कते छलै परिक्रमा पथमे, से देख सकू। देखू दर्शकबिन कते भीड़ छलैए। मिथिला महात्मक अनुसार मिथिलामे बृहत, मध्यमा आ अन्तर्गृह सहित 3टा परिक्रमा होइत अछि। मध्यमा आ अन्तर्गृहमे लाखोक सहभागिता होइत आयल स्थानीयवासी सब कहैत छथि। मुदा बृहत परिक्रमा करऽवला सेहो अपना हिसाबसँ सहभागिता जना रहल देखल जाइत अछि। परिक्रमाक सहभागी सब रातिमे गामसँ दूर खुला चौर, बगीचा आ पोखरिक मोहार पर विश्राम करैत आयल देखल जाइत अछि। स्थानीयवासी सभक अनुसार ओसभ अन्न, जारनि आ परिक्रमामे सहभागी होबऽवला सामान सब टायर गाड़ी पर एक स्थानसँ दोसर स्थान पर पहुँचाबैत अछि। हुनका सबके कतेको स्थान पर निःशुल्क भोजन कराबऽके सेहो परम्परा रहल अछि। ई यात्रासँ एहि लोकमे आत्मशान्ति आ परलोकमे प्रभुके शरण भेटत यात्रामे सहभागी सभक विश्वास अछि। दृढ़ संकल्प आ मनमे भगवान प्रतिक आस्थासँ मात्र एहिमे कठिन यात्राके तय करऽ सहयोग होइत अछि। परिक्रमाक प्रारम्भ सब ग्रह सूर्यके परिक्रमा करैत अछि आ सब ग्रहक सङ्ग लऽ कऽ ई सूर्य महासूर्यक परिक्रमा करैत अछि। हिन्दू धर्ममे पवित्र स्थलक चारू कात आ श्रद्धापूर्वक चलबके परिक्रमा आ प्रदक्षिणा कहल जाइत अछि, जे षोडशोपचार पूजाक एकटा अङ्ग अछि। संसारक सब धर्ममे परिक्रमाक प्रचलन हिन्दू धर्ममे हिन्दू धर्मक देन रहल अछि। परिक्रमाक प्रारम्भक इतिहास कोनो पुस्तकमे उल्लेख नहि कयल गेल होइतो भगवान गणेश द्वारा तीन भुवनक परिक्रमाक क्रममे पार्वती आ महादेवके केने परिक्रमाके उत्सवक रूपमे लैत आयल अछि। अपन आराध्य देव आ देवी तथा पुण्य भूमिक परिक्रमा कयलासँ पुण्य प्राप्त हैत धर्मशास्त्रमे वर्णित रहल अछि। मन्दिरमे देवी देवताक पूजाक बाद त्रिपेक्षण करब परिक्रमाक रूप रहल धार्मिक जानकार सब कहैत छथि। प्रगतः दक्षिण मिति प्रदक्षिणाः कहल जाइत अछि। प्रदक्षिणामे व्यक्तिक दहिना अंग देवता दिस रहैत अछि। शब्द कल्पदुममे कहल गेल अछि। देवताक पूजाक उद्देश्य लऽ कऽ दक्षिणाबातः भ्रमण करब प्रदक्षिणा अछि। विज्ञानक दृष्टिसँ देखी तऽ शारीरिक ऊर्जाक विकासमे मन्दिरक परिक्रमाक विशेष महत्व रहल अछि। भगवानक मूर्ति आ मन्दिरक परिक्रमा हरेक समय दहिना हाथ दिससँ शुरू करबाक चाही, कारण प्रतिमामे आवश्यक सकारात्मक ऊर्जा उत्तरसँ दक्षिण दिस प्रवाहित होइत आयल अछि। बामा हाथ दिस परिक्रमा कयलासँ एहि सकारात्मक ऊर्जासँ हमर सभक शरीरमे टकराव होइत अछि, एहि कारणे परिक्रमाक लाभ नहि भेटैत अछि। मिथिला महात्म्यमे वर्णित कयल गेल मिथिला मध्यमा परिक्रमाक प्रारम्भ 18म शताब्दीसँ किछु वर्ष पूर्व भेल जानकार सब कहैत छथि। आ एहनो कहल जाइत अछि 20म शताब्दीक आरम्भमे जनकपुर धाममे रामानन्दीय वैष्णव साधुसभ 5 दिनक परिक्रमा शुरू केने रहथि। परिक्रमाक इतिहास उल्लेख नहि भेल होइतो मध्यमाक व्यवस्थित करबामे धनुषाक कचरी मठक प्रयास सराहनीय अछि। ओ मन्दिर एखनो नेतृत्व करैत आयल अछि। नेतृत्वके लऽ कऽ मन्दिर आ जनक दुलारी कुट्टी बीच मुद्दा मामिला भेल छल। मुदा विक्रम संवत 1990मे जिला अदालत धनुषा बराही कुट्टीक पक्षमे फैसला सुनौने छल। विक्रम मुदा विक्रम संवत 1990मे जिला अदालत धनुषा बराही कुट्टीक फक्सरा कुटीक पक्षमे फैसला सुनौलाक बाद परिक्रमामे सहभागी सब एकरे नेतृत्वके निरन्तरता देलक। आ तीनटा परिक्रमामे मेसँ एकटा परिक्रमा बृहत पहिनहि हम कहि चुकलहुँ, दोसर मध्यमा आ तेसर जे 9.5 किलोमीटरक जे अन्तर्गृह अछि से आइ सम्पन्न भेल अछि। परिक्रमा तीनटा होइ छै जे मिथिलासँ जोड़िकऽ तीनटा परिक्रमा, एकटा बृहत परिक्रमा, दोसर मध्यमा परिक्रमा जकरा माध्यमिकी परिक्रमा सेहो कहल जाइ छै, आ तेसर होइ छै अन्तर्गृह परिक्रमा। अन्तर्गृह परिक्रमा आइ छलैए। प्रत्येक वर्ष अन्तर्गृह परिक्रमा होलीसँ एक दिन पहिने मनाओल जाइ छै, जे अन्तर्गृह परिक्रमा भेल आ तकर एक दिनके बाद होरी होइत अछि। आ ताहि होरीके परम्परा दोसर ठाम जे जेना होइ, लेकिन जनकपुरमे जाहि दिन परिक्रमा भेल तकर प्रात भेने होरी होइत छै।